बिहारक राजनीति आ जातीय समीकरण में चोली दामनक साथ रहैत अछि। गोटी सटीक बैस गेल तऽ सूबेक सत्ताक शीर्ष भेटत, ई तय अछि आ राजनीतिक दलक समीकरण गड़बड़ायल तऽ विपक्ष में बैसनाइ सेहो तय अछि। विधानसभा में विपक्षक बेंच सँ ट्रेजरीक बेंचक सफर, यह सब उलझन जातीय समीकरण सँ भऽ कऽ गुजरैत अछि। जे एकरा साइद लेलक वएह सिकंदर। लोकसभा चुनाव में करीब 6 महीनाक समय शेष बचल अछि आ बिहार में जाति पर बवाल शुरू भऽ गेल अछि। नमस्कार, हमर नाम छी राशि आकांक्षा, अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर पर स्पेशल रिपोर्ट। राजपूत आ ब्राह्मण नेता सोझा सोझी छै। सत्ताधारी महागठबंधनक सबसँ पैघ पार्टी राष्ट्रीय जनता दलक राज्यसभा सांसद डॉक्टर मनोज झा संसद में महिला आरक्षण पर चर्चाक दौरान एकटा कविता सुनेने छलाह, ठाकुरक कुआं। एक ठाकुर है जो न्यायालयों में बैठा हुआ है, विश्वविद्यालयों में बैठा हुआ है, संसद की दहलीज को वो चेक करता है। तो कविता कुछ यूं है, चूल्हा मिट्टी का, मिट्टी तालाब की, तालाब ठाकुर का, भूख रोटी की, रोटी बाजरे की, बाजार खेत का, खेत ठाकुर का, बैल ठाकुर का, हल ठाकुर का, हल की मूठ पर हथेली अपनी, फसल ठाकुर की, कुआं ठाकुर का, पानी ठाकुर का, खेत खलिहान ठाकुर के, गली मोहल्ले ठाकुर के, फिर अपना क्या, गांव देश शहर। और मैं फिर से क्लैरिफाई करता हूं, वो ठाकुर मैं भी हूं, वो ठाकुर संसद में है, वो ठाकुर विश्वविद्यालयों में है, वो ठाकुर विधायिका को कंट्रोल करता है। इस ठाकुर को मारो जो हमारे अंदर है। जय हिंद मैम, जय हिंद। राज्यसभा में महिला आरक्षण बिल पर चर्चा 21 सितंबर के भेल छल। बिल ओहि दिन पास सेहो भऽ गेल, मुदा सप्ताहक भीतर मनोज झाक भाषण के लऽ कऽ हंगामा मचि गेल। मनोज झा खिलाफ हुनकर पार्टीक विधायक चेतन आनंद मोर्चा खोलि देलनि। चेतन आनंद मनोज झा पर कविताक माध्यम से पूरा ठाकुर समाज के विलेनक रूप में पेश करबाक आरोप लगौलनि। ओ कहलनि जे ठाकुर सबके संग लऽ कऽ चलै छै। समाजवाद में कोनो एक जाति के टारगेट केनाइ समाजवादक नाम पर दोगलापन अछि। चेतन आनंद एहि मुद्दा के लालू यादवक सोझा उठाबै गप कहलनि। हुनकर पिता आनंद मोहन सेहो मनोज झा पर हमला केलनि। आनंद मोहन कहलनि जे बहस जखन महिला आरक्षण पर चलि रहल छल तऽ फिर बीच में ठाकुरक मुद्दा कोना आबि गेल। ठाकुरक कुआं के लऽ कऽ आरजेडीक विधायक चेतन आनंद आ हुनकर पिता आनंद मोहन सांसद मनोज झा पर एकटा सामाजिक अपमानक आरोप लगौलनि। मनोज झा द्वारा संसद में देल गेल भाषणक सप्ताह भरि बाद आब ठाकुर अस्मिताक गप उठि रहल अछि। एहन में सवाल उठि रहल अछि जे यदि मनोज झा संसद में कविता सुनाकर ठाकुर समाज के टारगेट केलनि, अपमान केलनि, तऽ चेतन आनंद के ई सप्ताह भरि बाद कियाक मौन आयल? लोकसभा चुनाव में आब 1 बरख से कम समय बचल अछि। एहिके लेल ई सवाल औरो गहीर भऽ जाइत अछि। जनतब दी जे आरजेडी एक्स प्लेटफॉर्म पर मनोज झाक भाषण के दमदार, शानदार आ जानदार बतबैत वीडियो के लिंक शेयर केने छल। आरजेडी नेता शक्ति यादव मनोज झाक समर्थन करैत कहलनि जे चेतन के आनंद हमर सबक पार्टी बनौलनि अछि आ आइ ओ एहन गप कऽ रहल छथि। आरजेडी नेता सवाल करैत कहलनि जे की चेतन आनंद आ आनंद मोहन कतय छलाह? आरजेडी कारण ओ सब आइ चैन से सांस लऽ रहल छथि। ओ पूरा विवाद के दिल्ली से प्रयोजित बतबैत कहलनि जे आरजेडी कोनो जाति विशेषक खिलाफ नहि अछि। बिहारक सियासत जातिक जाल रहल अछि। ब्राह्मण आ राजपूत सन अग्रणी जाति परंपरागत रूप से बीजेपीक समर्थन मानल जाइत अछि। वरिष्ठ पत्रकार अशोक कहलनि जे मनोज झाक बयान पर ताजा विवादक दू पहलू अछि। एकटा ई जे ब्राह्मण आ ठाकुर में ठानल बात आगू बढ़ल तऽ दुनू भाजपाक पैघ वोटर छथि। एहिके लेल नुकसान भगवा ब्रिगेड के भऽ सकैत अछि। दोसर ई जे ताजा विवादक परिणाम सँ ओबीसी आरजेडीक पक्ष में लामबंद भऽ गेल अछि तऽ फायदा आरजेडी के हैत। दुनू परिस्थिति में आरजेडी के सियासी लाभ आ बीजेपी के नुकसान नजर आबि रहल अछि। भाजपाक फायर ब्रांड नेता गिरिराज सिंह ई पूरा विवाद के लऽ कऽ संतुलित बयान दैत कहलनि जे एकर जवाब तऽ लालू यादव के देबाक चाही। लालू जीक पार्टी हमेशा सँ सामाजिक विषमता में विश्वास राखैत छै। केकरो कोनो समाज के आहत करबाक अधिकार नहि अछि। बीजेपी विधायक नीरज कुमार बबलू मनोज झाक बयान पर प्रतिक्रिया व्यक्त करैत ठाकुर समाजक गौरव गान गेलनि। मुदा ओ ब्राह्मण समाज के लऽ कऽ आक्रामक बयानबाजी सँ परहेज सेहो केलनि। ओ कहलनि जे मनोज झाक आरजेडीक भोपू छथि। एहिसँ ब्राह्मण आ राजपूतक समाजक बीच कोनो तरहक वैमनस्य नहि आयत। चर्चा अछि जे चेतन आनंदक सुर लालू सँ भेंट करलाक बाद नरम भऽ सकैत अछि। दोसर दिस इहो आशंका अछि जे हाले में पप्पू यादव आ आनंद मोहनक भेंट सेहो भेल छल। आनंद मोहनक नीतीश कुमारक संगे करीबी रिश्ताक विषय में तऽ अहाँ सबके बुझल हैत, मुदा जेडीयू आ आरजेडी गठबंधन अछि। एहिके लेल संभावना नहि अछि जे आरजेडी छोड़लाक बाद चेतन आनंद के जेडीयू अपनायत। एहन में भऽ सकैत अछि जे चेतन आनंद पप्पू यादवक पार्टी में शामिल भऽ जेता वा बीजेपीक संगे नव सफरक आगाज करता। केहन लागल ई रिपोर्ट से नीचा कमेंट बॉक्स में लिख कऽ अवश्य पठाबी आ अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमरा पाछाँ सहयोग करैत छथि विशाल, हम श्री राशि। धन्यवाद, नमस्कार।